प्रदेश नंबर के मुख्य 4 राजनीतिक दल सब प्रदेश नंबर 2 के नामांकन आ थाई राजधानी के लेल अपन अपन दलीय प्रस्ताव प्रदेश सभा सचिवालय में दर्ता करौलक अछि। प्रदेश नंबर 2 सरकार के नेतृत्वकर्ता दल सब समाजवादी पार्टी नेपाल आ राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल सामूहिक रूप में प्रदेश के नाम मधेश प्रदेश रखबाक प्रस्ताव दर्ता करौलनि अछि। तहिना सत्ताधारी ई दूटा दल प्रदेश के राजधानी जनकपुर धाम में होयबाक कहने रहितो नया जनकपुर धाम के कल्पना करैत राजधानी प्रस्ताव केने अछि, जाहिमे मिथिला माध्यमिकी परिक्रमा मार्ग सहित एखन के जनकपुर धाम उपमहानगर सँ ढलकेबर स्थित पूर्व पश्चिम राजमार्ग के दक्षिण होइत पूर्व में कमला नदी धरि तथा दक्षिण दिस धनुषा जिला के भारत के सीमाना धरि राजधानी होयबाक प्रस्ताव कयल गेल अछि। आ कोनो मान्यजी सबके स्वाभाविक छै जे जनताके मैंडेट देल आयल छै तऽ ओ चाहै छै जे हमहूँ जनताके बीचमे रही आओर निश्चित रूपसँ जे मान्य छै ओकर अपन नजदीकके जे राजधानी बनतै तऽ नीक हेतै तहू हिसाबसँ जा सकै छै। एना कोनो विषय ई सहमतिएपर लऽ जाइके बात छै, सहमतिएसँ सारा चीज पास होबऽवला विषय छै, कोनो हुइप लगाकऽ हुअवला बातो नहि छै। ताहि दुआरे ओ कोनो खासे विषय नहि छै। ई फोरम नेपाल जे अखन समाजवादी पार्टी कहू आओर राजापा नेपालके दुनूके संयुक्ते हिसाबसँ ई प्रस्ताव। मधेश शब्द विलुप्त नहि होइ, एकरा समाप्त नहि कयल जाय, ताहि दुआरे हमरा सबके जे सत्ता पक्ष एखन एहिठाम मधेश प्रदेशमे मधेशी जनता जे मैंडेट देने हमरा सबके कि मधेशे प्रदेश होबाक चाही, ई जनताके मांग छै, ई शहीदके सपना छै, ई आंदोलनके मैंडेट छै, ताहि दुआरे हमसब मधेश प्रदेश रखलियै। आ जनकपुर धाम जे राजधानीके रूपमे अखन अस्थायी छै, ओना विगत कालेसँ हम अहाँ कहि रहल छी प्राचीने कालसँ अहाँके मिथिलाके ई राजधानी छलै कहि कऽ हमरा अहाँके चर्चा परिचर्चा आबै छै। ओना मिथिला तऽ आब मानि लिअ बहुत छोट भऽ गेलै, तकर बावजूदो जनकपुर धाम एकटा राजधानीके रूपमे ई परिचित छै। हमसब चाहै छी कि जनकपुर धाम राजधानी होइ। राजधानी के हक में नेकपा प्रदेश नंबर 2 समेत सत्ताधारी दल समाजवादी पार्टी आ राजपा नेपाल जेहने राजधानी होबऽ के चाही प्रस्ताव दर्ता करौलक अछि। यद्यपि नेकपा प्रदेश नंबर 2 प्रदेश के नाम जानकी प्रदेश राखऽ पड़बाक एकाएक नयाँ नाम प्रस्ताव केलक अछि। मैले नै भन्दा हामीले चाहने जानकी प्रदेश नाम राख्ने भन्ने कुरा गऱ्यौँ। अब राजधानीको बारेमा सङ्कुचित सोचले होइन, जनकपुर त अर्को विकल्प छैन, राख्नै पर्ने र यसलाई चाहिँ नि बृहत्तर जनकपुर गर्ने धनुषा जिल्ला, किन भोलि आवश्यकता पर्दै जान्छ। हामी यो पछि तपाईँको अब यसलाई विस्तार गर्न पर्ने हुन्छ, नयाँ निर्माणहरू गर्नको लागि पनि त यहीँ आँटिँदैनन्। त्यसले सिङ्गो धनुषा जिल्ला नै चाहिने बृहत्तर राजधानी क्षेत्र जनकपुर क्षेत्र त्यस्तो नाम राखेका छौँ। र चाहिँ तपाईँको जहाँसम्म यो परिक्रमा मार्ग छ नि, जनकपुर मात्रै राख्यौँ भनेदेखि धनुषा धाम जस्तो एउटा ऐतिहासिक नाम। एहिसँ आगू नेकपा प्रदेश नंबर 2 एहि प्रदेश के नाम मिथिला भोजपुरा, तकरा बाद मिथिला भोजपुरा मधेश होबऽ पड़बाक तर्क रखने छल। तहिना नेपाली कांग्रेस प्रदेश के नाम मिथिला भोजपुरा आ राजधानी एखन के जनकपुर धाम उपमहानगरपालिका के प्रस्ताव केलक अछि। शुरू में मिथिला प्रदेश होबऽ पड़बाक कहने नेपाली कांग्रेस एखन आबि कऽ मिथिला भोजपुरा नाम आ जनकपुर धाम उपमहानगरपालिका के राजधानी प्रस्ताव केने अछि। प्रदेश नम्बर 2 को राजधानीको लागि जनकपुर उपमहानगरपालिका भित्रमा हुनुपर्ने हाम्रो प्रस्ताव भयो र नामाकरणको लागि मिथिला भोजपुरा। अब मिथिला संस्कृतिले पनि जोडिएको छ यो प्रदेश र भोजपुरा पनि, त्यसैले हामीले मिथिला भोजपुरा राख्छौँ। अब हामीलाई अब के भन्छ, जनकपुरमा नै राजधानी हुँदा राम्रो। अब जनकपुरभित्र भनेको छु यस कारणले कि भौतिक पूर्वाधार लगायतका कुराहरूले यहाँ अहिले हामीलाई लागेको छ कि त्यो तयारी अवस्थामा छ। स्रोत के अनुसार नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा प्रदेश के नाम जानकी प्रदेश प्रस्ताव केने रहितो नेकपा के नया जनकपुर धाम सहित के राजधानी के सीमांकन में सत्ताधारी मधेसी दल सब समाजवादी पार्टी आ राजपा नेपाल सहमत भेल आ सत्ताधारी ई दुनू दल के मधेश प्रदेश के नाम में नेकपा बाद में सहमति जनेबाक भित्री सहमति जनौने स्रोत के दावी अछि। तीनू दल के समीकरण बनत त प्रदेश के नाम मधेश आ राजधानी नया जनकपुर धाम होयबाक लगभग निश्चित हैत। एहि प्रक्रिया में कांग्रेस आब असगरे देखा रहल अछि। यद्यपि कांग्रेस भीतर के 12 आ परसा के 4 गोटे प्रदेश सभा सदस्य लोकनि प्रदेश के नाम मध्य मधेश आ राजधानी वीरगंज होबय पड़बाक प्रस्ताव अलगे दर्ता करौलक अछि। हामीले आफ्नो राजधानीको हकमा हामी वीरगन्जलाई राजधानी बनाऊँ र नामाकरणको नाममा हामीले मध्य मधेस प्रदेश, किनभने हामी गरायो भने मध्य मधेस प्रदेश भनेको यो प्रदेश भनेको 8 जिल्लाको होइन, यो 22 जिल्लामा भएको प्रदेश हो। अब कुनै कारणवश किल काखण्डले गर्दा यो 8 जिल्लामा समेटिएको हो, त्यो तपाईँहरूले सबैलाई थाहा भएकै हो। तर अझ पनि अब 8 जिल्लाले हामीले एउटा मधेस प्रदेश राख्दाखेरि त्यो सुहाउँदैन। त्यो भएर हामीले यो 22 जिल्लाको एउटा मध्य भागमा पर्ने भएले यो प्रदेशलाई हामीले मध्य प्रदेश राख्दा उपयुक्त हुन्छ भनेर हामीले मध्य प्रदेश नामाकरण नाम राखेर हामी दर्ता गराएका छौँ। राजधानीको नाममा भन्ने हो भने हामीले वीरगन्ज। एमहर समाजवादी पार्टी के 5 आ राजपा नेपाल के 1 क 6 गोटे 12 परसा के प्रदेश सभा सांसद लोकनि समेत अलगे प्रस्ताव दर्ता करौलक अछि। ओ सब नाम के हक में मधेस प्रदेश पार्टीए के लाइन में खार भेल रहितो राजधानी वीरगंज होबय पड़बाक कहैत अलगे प्रस्ताव दर्ता करौने छल, जाहिमे समाजवादी पार्टी नेपाल के करीमा बेगम सहित 5 गोटे अछि त राजपा के 1 गोटे प्रदेश सांसद अछि। अंक गणित देखला पर प्रदेश के नाम आ थाई राजधानी तोक 2/3 आवश्यक पड़ैत अछि। प्रदेश सभा में एखन नेकपा के 32, समाजवादी पार्टी नेपाल के 30 आ राजपा के 25 सांसद सब अछि आ कांग्रेस के 19, तहिना पाँचम दल नेपाल संघीय समाजवादी पार्टी संग 1 गोटे सांसद अछि। अहाँके सहमतिके लागि हमरा सबके नेकपासँ सेहो अहाँके बार बार बैठक भेल यऽ, नेकपाके केन्द्रीय नेता सबसँ सेहो हमरा सबके छलफल भेल यऽ। यानि कि देखल जाय तऽ प्रचण्डजीसँ सेहो हमसब बात तात रही कयने, तकर बादमे प्रभुजीसँ बात रही भेल आ एहिठामके अहाँके जे नेकपाके संसदीय दलके जे नेता छै उनको सब बहुत बार हमरा सबके छलफल भेल। नेपाली कांग्रेसके संसदीय दलके नेता सबसँ हमरा सबके छलफल भेल। तऽ ओ सब एकटा प्रस्तावके रूपमे एखन तऽ लेने छै आओर हमरा सबके छलफल एखनो बाँकी है, तऽ छलफल मार्फत हमसब निर्णय नहि जायब आ हमरा सबके विश्वास है कि हमसब सर्वसहमतिसँ अहाँके प्रदेशके नामांकन और राजधानी हमसब अहाँके तय करब। प्रदेशक आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेंद्र कुमार यादव के बात समेत सुनल जाय तऽ सत्ताधारी दूटा मधेसी दल आ नेकपा बीच सहमति होयबाक संकेत करैत अछि। 2/3 के लेल 72 गोटे सांसद आवश्यक पड़ैत अछि, जाहिमे नेकपा, समाजवादी आ राजपा के समीकरण हैत तऽ 87 गोटे पहुँच जायत आ प्रदेश के नाम मधेस प्रदेश तथा राजधानी नया जनकपुर धाम होयबाक पक्का पक्की भऽ जायत। संसद सचिवालय आइ निर्धारण केने बेरिया 5 बजे धरि में सब दल अपन अपन प्रस्ताव दर्ता करौने छल। तहिना दूटा समूह अलगे अलगे प्रस्ताव दर्ता करौलक अछि। अपन टेलीविजन के लेल कैमरा में संजय शाह के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम।